दरभंगासँ गोमती नगर लखनऊ धरि जायवला नव साप्ताहिक अमृत भारत एक्सप्रेसक आइ अर्थात 26 जुलाइसँ नियमित परिचालन शुरू भऽ गेल। नन एसी श्रेणीक प्रीमियम ट्रेन रहल एहि अमृत भारत एक्सप्रेस के परिचालनसँ उत्तर प्रदेश आ बिहारक बीच कनेक्टिविटी आओर बेहतर हैत। मने एकरा एना सेहो कहि सकैत छी जे उन्नत सुविधा सभसँ युक्त एहि अमृत भारत ट्रेनसँ दरभंगाक लाथे मिथिला प्रक्षेत्रसँ गोरखपुर, लखनऊ आ अयोध्या आयब जायब आसान भऽ जेतै। से जँ एहि ट्रेनक समय सारणी पर नजरि दी तऽ 15561 नंबरक ई ट्रेन सब शनि दिन बेरूपहर 3 बजे दरभंगासँ खुजत आ सीतामढ़ी, नरकटियागंज, गोरखपुर, अयोध्या होइत अगिला दिन भोरे 5:30 बजे गोमती नगर पहुंचत। तहिना 15562 नंबरक अमृत भारत एक्सप्रेस गोमती नगर से सब रवि दिन भोरे 8:15 बजे अर्थात 8:15 बजे खुजत आ सेम डे राति 12:40 में दरभंगा पहुंच जायत। जनतब दी जे ट्रेन दरभंगा गोमती नगरक बीच कमतौल, जनकपुर रोड, सीतामढ़ी, बैरगनिया, घोड़ासहन, रक्सौल, सिकटा, नरकटियागंज, हरिनगर, बगहा, कप्तानगंज, गोरखपुर, बस्ती, मनकापुर, अयोध्या धाम जंक्शन आ अयोध्या कैंट स्टेशन पर रुकत। जनतब दी जे एहि ट्रेन में यात्रा करबाक लेल दरभंगा से गोमती नगर धरिक किराया 415 टका निर्धारित कयल गेल अछि। जनतब इहो जे अमृत भारत एकटा नन एसी एक्सप्रेस ट्रेन अछि जाहिमे स्लीपर आ जनरल कोच होइत छै। एहि ट्रेनक स्पीड आन आन एक्सप्रेस आ मेल ट्रेन सभक तुलनामे बेसी होइत अछि, से एहिसँ यात्रा करऽमे कम समय लगै छै। महत्वपूर्ण बात ई जे एहि ट्रेनक दुनू छोर पर इंजन लागल होइत छै आ एकर परिचालन पुश आ पुल तकनीकसँ होइत अछि। संगहि एहि ट्रेनमे मोबाइल चार्जिंग पोर्ट, आरामदायक यात्राक लेल air spring body, radium floor strips, स्वच्छ दिव्यांगजन अनुकूल प्रसाधन, सेफ्टीक फायर डिटेक्शन, टॉक बैक unit, आधुनिक प्रकाश व्यवस्था सहित आन आन उन्नत यात्री सुविधा सब उपलब्ध छै। अहाँ सबके मोन हैत जे एहि ट्रेनक उद्घाटन बीतल दिन मोतिहारीसँ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वर्चुअली हरियर झंडा देखा कऽ केने छलाह। अपने लोकनि समदिया देख रहल छी। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सबक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करैत जाय। वीडियो में अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।